पढ़ल लिखल नहि छी तब ने हम सौंसे अङ्गना अङ्गना बौआयल फिरै छी जे अहाँ चिट्ठी लिख दिअ, अहाँ चिट्ठी लिख दिअ। आँय, तऽ कहिया चिट्ठी लिखेबै आ कहिया भेजबै, तऽ कहिया हुनका लग पहुँचतै, तऽ कहिया हमरा जवाब एतै? आँय, अखनी तक लए हम बौआइते छियै चिट्ठी लिखबै लए। हमर माय जे पढ़ै लए कहै छलै तऽ हम सब पढ़बे नहि करियै, हम पढ़ै लए नहि जाइ छलियै। आ बुझाउ, अखनी तऽ हमरा ससुरालमे बौआए पड़ै है अपना सएहके चिट्ठी लिखबै लए जाइ छियै देखै। गोरू है कलाइया बिना दे मुझे हरू हरू चूरुआ, अपना बना ले मुझे पार माँ। गुरु है कराइया, हे गुरु है कराइया। अंगना थोड़ा चौका सब कुछ कर ले। सुनो ना कनी। की बात सी? कनी एने बैठू ना। हाँ। कहली की कथी कहा सी? दाल लेबै तऽ कटोरा लेलियै या कि गिलास? ना दीदी, दाल ना लेबै। हाँ। कनी हम एलिया चिट्ठी लिखाबे अहाँ से। चिट्ठी? हाँ। चिट्ठी लिखबै? कि माय गे, देखियौ कथी काटै सी। चुट्टी आर हैत। हाँ। कहली की जे बहुते गोरा से पुछलियै तऽ कहलखिन की जे ओ अंगना मे कनिया छै, लाली नाम छै, ओ कनिया पढ़ल लिखल छै। तऽ कहलियै केकरा चिट्ठी लिखबी दीदी? देखी ये दीदी। हाँ। चिट्ठी लिखबा हमरा दुल्हा ले। अच्छा। बाहर गेलखिन ना से चिट्ठी आर नहीं लिख के भेजे छथिन। ना। हाँ। चिट्ठी लिखे के चाही, चिट्ठी के जमाना से घर के आदमी के हाल समाचार लिए के चाही ना की? ना, ना, कोनो फोन तोन तऽ नहि छै जे कते फोन से बात करबै। से ना। आ से देखियौ, हमरा नहि लिखे आबै है चिट्ठी। हमरा माय बाबू पढ़ै लए कहै छलखिन हँ, लेकिन हम नहि पढ़ै छलियै, संगी साथीमे बहुत हो गेलियै, बुझलियै? ई गलत बात छी। देखियौ, एगो बात कहियौ, हम हमरा लोक कहै छै कि तू टेढ़ छी, बकरेरही छी, कथी कहै छी, रेरही छी। तऽ कहै छी तऽ सुन लै छी, कोनो बात नहि छै। हम तनिका तोतरा छी ने, ताहि लए। बोले दियौ दीदी, जे लोक बोलै छै ओकरा मुँह खराब होइ छै। वहन स्कूलोमे पढ़ियै ने हाँ। तऽ छौरी सब, बहुते छौरी सब हमरा खौसबै, लेकिन हम सबसे पढ़े में तेज रहिए। मास्टर हमरा आगे में बैसाबै। भले बकलेल छियै अपना कुर्सी में। हाँ। लेकिन पढ़ाई लिखाई में तऽ तेज छियै ने। हाँ, हमरो माई के चिट्ठी लिखे के छी, तऽ आइ चिट्ठी लिख के देबै तऽ हम शाम में हमर ससुर हाँ। पोस्ट ऑफिस में गिरायतै। तऽ कथी लिखिए बोलू? बुझियौ। कथी भेल भैया के नाम? हम केना कहियौ, दूल्हा के नाम लोक लै छै? हिनका नहि याद हन। भैया किया कहै छथिन, देवर लगतन। अच्छा, ए तऽ अहाँके घर वाला के नाम तऽ हम ले सकै छी की? हाँ हाँ, अहाँ लऽ सकै छियै। हाँ, रघुतू तऽ अहाँके देवर के नाम भेल ने? हाँ हाँ। ना तऽ देवर के नहि, रामफल। हाँ, माननीय रामफल जी, आपको शरण में सादर प्रणाम मुगी के तरफ से। हाँ। भेले ना? हाँ। हाँ, आप नौकरी गया तो अभी तक एको गो चिट्ठी नहीं लिखा, हमारा याद नहीं आता है आपको की? सही बात, सही हाँ? बात, हाँ। यहाँ दूध वाला जो है सो पैसा के लिए तगादा कर रहा है, पैसा मांग रहा है, कहिया मनी ऑर्डर पठाएगा से जल्दी चिट्ठी में लिख के बताओ। हाँ। हाँ? हाँ, सही। आरो ककरो बाकी सी? बाकी तऽ बहुते गोटे छै। हम इला दूध वाला के नाम ले लिये कि दूध वाला जावे से ना हमरा यहाँ दूध देबे तो हाँ। कहत रहे कि हमरा रामफलवा के मौगी के यहाँ पैसा बाकी सी, तैरा कहलिए। राशन दुकान में छै। अच्छा, राशन दुकान में चाउर दाल आटा के पैसा बाकी है, राशन वाला एक दिन हमको साड़ी खोलने पर लगा हुआ था, जल्दी पैसा भेजू की? ठीके छै। हाँ। आ कनि श्रृंगार के सामान सब घटल छै। अच्छा, सिंग सिंग सुनिए, सिंगार के सामान घट गया है, उसके लिए भी पैसा मनी ऑर्डर पोस्ट ऑफिस में जाके कृपया आप कर दीजिए अपनी डार्लिंग के लिए। हाँ। हाँ, अहाँके नाम की भेल? चुनमुनिया देवी। चुनमुनिया देवी, हाँ। आरो कुछो लिखे के सी? अतबा ये लिख दियौ ना। अच्छा, आ ओकरा बाद लास्ट में दुनू के प्यार लिख दे सी की? हाँ, रामफल डार्लिंग जी, आपको चुनमुनिया पत्नी के तरफ से कोटि कोटि धन्यवाद कि आप चिट्ठी का जवाब जल्दी से लिख के दीजिएगा पोस्ट ऑफिस में ताकि मेरे पास पहुंच जाए। हाँ, बहुत प्यार करती है चुनमुनिया आपकी पत्नी आपसे, सादर प्रणाम, सदा सदा सुहागन रहिए। दी। चलो, ठीक छै। एकरा फाड़ के मोड़ के पोस्ट ऑफिस में गिरा देब की? ठीक ठीक। ठीक से पढ़ना लिखना बहुत जरूर हो। जरूर छै। हाँ। भले अहाँ बकलेल छी, लेकिन कते सुंदर से पढ़ लिख लेलियै। हाँ। आ देख। हम सबसे 500 रुपया लैत रहली, लेकिन कोनो बात नहीं सी दीदी। आ पैसा एक तऽ हम अहाँके दऽ देब की। कोनो बात नहीं सी, जाउ ने। ठीक से जाइ छी की। ठीक सी। ठीक। ठीक, जाउ। हम पढ़ल लिखल छी तब ने हमरा लग कोनो अबै छै, न पढ़ल लिखल रहती तऽ कोनो धोसुआ जन्मन हमरा लग अबै छै कोनो, सब कहै छै रेरही छै बकरेरही छै। कोनो बात नहि छै। आओर करू।